बेरोजगारी भऽ गेलै हन, ततेक ने बेरोजगारी भऽ गेलै हन जे रोजगार कतौ नहि भेटै है। आ ताहि पर सरकार बुझियौ कि कोनो विचार नहि कऽ रहलै हन जे बिहार के जनता की खेतै आ की पीतै। आँय, अपना जे है घर पर जे है खोललहुँ जे है दोकान कचरी मुरही के, सबटा गांव घर के लोग सब उधारी में खा कऽ आ कचरी मुरही के दोकान के भट्ठा बैठा देलक। ओतऽ से भागल भागल या ससुरारि में एलहुँ हन। आँय, आ ससुरारि में या लिट्टी समोसा के दोकान खोलि लेलियै हन। कियाकि एतऽ ससुरारि है ना, एतऽ उधारी नहि लगतै, किया करे नेमहान के दोकान है, ताहि दुआरे लोक उधारी खेबे नहि करतै। ताहि दुआरे सास ससुर दुनू मिल कऽ बेचारी मदद कऽ देलक हन। कहलकै नेमहान अहाँके कतौ नहि बौआ छिटिया के है, अतै दोकान खोलि दै छी, कमा कऽ जे खाउ आ पत्नी के खुआउ, घरवाली अतै पड़ू। बुझलियै कि नहि? लेकिन रोजगार के चलते बुझियौ कुछ दूगो पैसा कमा के चलते रहे हम दोकान ससुराल में आके खोलली हन। ओ पाहुन, बढ़िया जाका लिट्टी की हाल बनेली। समाचार है यौ? बने कि नहीं समोसा उमोसा यौ? ओ की हाल है यौ मंगरुआ साला जी? ठीके, अपन कहू। अपन तऽ बढ़िए है का। ये देखै छियै दोकान खोलि देलियै हन। अतऽ अहाँके जे है पापा बिस्कुट, मम्मी बिस्कुट, कुरकुरे, पुरपुरे, फोफी एंड टोपी, ओहिके बाद चॉकलेट लिअ, फकलेट लिअ, है ना, कैलकुलेट लिअ, जे अहाँके इच्छा होतै से खा सकै छी। अच्छा, उ तऽ खेबे इधर करबै। देखियौ समोसा बनि रहलै हन, गरमा गरम। लिट्टी छना रहलै हन। बढ़िया बात है यौ। चलू, हाँ। अहाँ सबके ठीक है। आ कहलियै, अहाँके सत्तू में जे छै अहाँके धनिया के पत्ता, लहसुन, आदि, मिरचाई, धनी, मिरचाई तिरचाई ई सब सब मिला के बढ़िया जकाँ मसाला बना नहि कऽ देबै तऽ स्वादे नहि लगतै ओकरा खाय में। तें ने दोकान खोललियै। गाँव घर में पूरा लोक के कहि देबै जे ढोरबा जीजा दोकान खोललकै ने आई स्पेशल। हो तऽ अपन गांव घर में ना खोलती रहा, आई ससुरारी में आके किया खोलिए, कोनो कारण की? यौ सरकार, की कहै छी? की बात? गाँव घर के लोग सब जे है हाँ ओतौ खोलने रहिए कचरी मुरही के दोकान है ना। हाँ की केलक, सब उधारी खा खा कऽ, उधारी खा खा कऽ कचरी मुरही के दोकान के चौपट कऽ देलक। आई रो तू, एहन तऽ नहि होय के चाही। अब हारि डारि कऽ जे ससुराल में एलहुँ हन, सास ससुर कुछ मदद केलकै हन पैसा तऽ कौड़ी लिट्टी के। समोसा के दोकान खोलि देलियै। हाँ, बढ़िया बात है, बढ़िया बुझलियै? बात है। कहली एगो समोसा खियाउ ना तऽ आब। की कहलियै? समोसा एगो खुआउ ना। बुझियौ रे, खेही ला ना बनि रहल हाँ, छै। तऽ दिअ ना, हमही आइ स्टार्ट कऽ आराम दै से छी। बैठू, आराम से बैठू, लाउ आराम लाउ, से। भूख लगल यौ सरकार, लाउ चलबै हमहूँ। हाय, साँझ में पार्टी कर रहल छी हम। हम्म। आली आली। ला। अरे इंटरनेशनल लिट्टी चोखा, आहा जे खैलस ना कैलस धोखा। आहा अरे यूपी आर बिहार में बुझलिए, बिहार भर में बुझियो हमरा सन के लिट्टी बनाए वाला कोई नहीं है कारीगर। सिंगर अति छलियै की? सिंगल पीस। हलवाई छलियै? सिंगल पीस हलवाई नहीं हो सरकार, बेरोजगारी के कारण जे है बुझियो इहा लाइन में ढुक गेलिए। हाँ हाँ तहिया से कचरी मुरही बैगनी, ओहिके बाद है आलू चॉप, समोसा लिया, लिट्टी लिया, बरसाही लिया, है ना, सब मिठाई हम छानि लै छियै आ सब चीज बना लै आ गाना लेकिन बिजोड़ गा लै छी अहाँ। छियै। कहली कि एकदम। अथी धिया पुता ला कुरकुरे उरकुरे दऽ देतियै रहा। रे ई तऽ दोकान वएह दुआरे खोललियै है ने यौ, कथी लेब से कहू। हैं, काका काका जी धिया दऽ दिअ पुता ने। सबके जे बिस्कुट लिया, दूगो दऽ दिअ, पन्नी में मेरी गोल्ड दऽ दियौ। मेरी गोल्ड लिया, ओहिके बाद जे है पापा बिस्कुट लिया, है ना, झाल मुरही लिया, सब रंग के बिस्कुट रखै छियै। है ना। रखबा करतै। आ लिया पनीर, पनीर, हाँ। हाँ, कए गो रुपया भऽ गेल? हाँ, पैसा भऽ गेलै अहाँके दूटा बिस्कुट भेल, हाँ हाँ एकटा समोसा। हाँ, हाँ। तऽ दूटा बिस्कुट के 10 रुपया भेलै। अच्छा, अच्छा। एकटा समोसा के 8 रुपया, तऽ 18 रुपया 18 भेल। भेल। आ 2 रुपया यहाँ पेपर के दऽ दियौ। मारा। बुझलियै? पेपर के कथी के 2 रुपया यौ? हैं? हाँ, यौ सरकार, ओहो खरीद के लबै छियै। वो खरीद के ला। बुझलियै, 70 रुपया के जी, महंगा है ना सब किछ, सब चीज पर दाम भऽ गेल है। पर्स ला पैसा, छूटि गेलै घर। पैसा ला। यौ। की भेल? पर्स घरे पर रहि गेलै यौ। पर्स घरे पर रहि गेल? हाँ यौ। अच्छा, एक काम करू, खाता पे लिख दियौ। आय आय। साँझ में बता आब ना। भऽ गेल यहाँ। लऽ लेब। यौ। आँय? यह उधारी के चक्कर में हमर है घर पर दुकान जे खोलने रहे कचरी मुरही के, से भट्ठा बैठ गेलै। अरे ओ अब हम नहीं चाहे सोसाइटी में जो खोललिए समोसा के दुकान, से भट्ठा बैठ जाए। अरे हम भट्ठा थोड़े बैठाबी। हाँ, कोनो हमर बाबू के जमीन है जे हम भट्ठा बैठा दू ईटा के यौ? आबै छी साँझ में तऽ हम दऽ देब, चलै छी। जा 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 जा, पैसा देन जा। ओ। पैसा देन जा ने यौ। अरे कहली तऽ आबै छी साँझ में तऽ हम दऽ देब यौ, छोड़ू ना। बजियौ। अरे कोनो आन छी, साला लगब अहाँके, केहन अहाँ छी यौ? ये तऽ साला लगवा कुछ। कुछो लागब, एतऽ जे दोकानदारी में ई सब बात रिश्तेदारी नहीं चले है। बुझलिए कि नहीं बुझलिए? चुनमुनिया काकी तऽ हमरा काकी लगते, ओकरा घर के खाना हमरा घर आवे, हमरा घर के खाना ओकरा घर जाए, आना जाना होते रहे। ये अहाँ तऽ के ओहिमे चाची लगा अहाँके चाहे काकी लगा, अरे। है ना? आखिर सास ससुर हमरा देलकै हन दुकान में खोले ला। तो उ हिस्सा मांगबे करते हमरा से, कहि बुझलिए? देबै मंगरुआ के 20 गो रुपया उधारी भेलै आ 50 गो नहीं तऽ ज्यादा लिख लिअ। जाओ, हटाओ, जा, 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 हटाओ, हाय, चल, हाय, चल हाय। छी। पैसा दे जा रे, पैसा जाओ ना। जा पैसा। ल ल ल ल ल हे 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 ल ल। हे हे मगरुआ, बुझियौ बुझियौ, इहो लड़का आ के जे खा के चलि देलकै आ पाइ के जे घरे भूलि गेली। हा, एना में केना दोकान चलतै से नहि जाय। खैर छोड़ू, एके गो आदमी लऽ गेलै उधारी, आओर आदमी जे एतै तऽ नगदे पाइ देतै, नगदे पाइ देतै का। उधारी वाला से तऽ बुझियौ हम भागल घुरै छी, भागल घुरै छी का, आ उ खेहार नहि अबै है। समोसा सब तऽ चाहे बनि गेलै, एकरा सजा कऽ रखबै तब ने जे गाहक सब चपतै। यौ ढोरबाजिया जी छियै यौ? के छी? कहली कि अथी ने अहाँके कुरकुरा है? कुरकुरे है, सब किछु है का। कथी अहाँके चाही? आ सुनू ने, कचरी नहि छनलियै या? नहि चिन्हलियै, अहाँ के छियै? के छियै? ई गाँव ने है? हाँ। हाँ, तऽ अहाँके घर जे है, माने अहाँके सास के। हाँ हाँ हाँ। हाँ, तो पीछे में जो घर है केला बाड़ी वाला। हाँ, हाँ। हमरे घर न है। जा, तब तऽ यहाँ हमरा बहू के सहेली होबै। हाँ, दुनू के साथे में पढ़े छलियै स्कूल में। बुझियौ बुझियौ। आ सुनू ना। कते दिन हमरा एला भऽ गेलै, लेकिन ई बात अहाँ कहलहुँ नहि, हमरा कहलहुँ नहि। आ सुनू ना जीजा। ए। छौड़ा सब कहै छै ओकरा में के कचरी, बड़ी, समोसा, लिट्टी बड़ा स्वादिष्ट रहै है। कतऽ? अहाँ के दुकान में के। बुझियौ, आय पूरा मशहूर है पूरा गाँव में। त नमकीन है जीजा? लिट्टी खाओ, समोसा खाओ, नमकीन खाओ, एक बाद जे यहाँ के पापा बिस्किट, मम्मी बिस्किट है ना, विटामिन या गोरी गोल्ड है ना, जे यहाँ खेबै से यहाँ के भेटत। आ सुनू ना। आ ओनाहितो जे समोसा के मसाला में जे लहसुन थकुचि के दै छै आ आदि के बढ़िया से पीस के दऽ दै छै का, स्वादगर लगै बड़ नीक। आ सुनू ना, कथी कहै छी? की? हमरा 5 गो लिट्टी धऽ दियौ। पैक कऽ दियौ। आ अथी कथी कहै ओकरा, एते एते टा कथी रहै है? कथी कहलियै? एते एते बड़ बड़ नहि रहै है? अते अते गो तऽ अथी की कहै छै, टेढ़े मेढ़े कुरकुरे रहै है, टेढ़े मेढ़े। उ ना। कथी तऽ? निमकी निमकी। निमकी निमकी ना खाइ नहि छनलियै हन, फुर्सत नहि छलै बुझलियै, ताहि दुआरे जे नमकीन सुनू ना। छनलियै हन। सुनू ना, तऽ कथी कहै छी अहाँके? कथी? ए ई वाला कुरकुरा जे है, 4 गो इहो टा राखि दियौ। तऽ पैकेट वाला मिल जायत, पैकेट पूरा वाला मिल पूरा जायत। कते में देतै पूरे? पूरे गिने पड़तै ये। 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45 है ना? 50, 55, 60। हाँ, तऽ 4 गो तऽ कहली लिट्टी आ ई पैकेट धऽ दियौ। बुझियौ, एहन एहन गाहक अबै के चाही, एके बेर 100 रुपया के बेचाई लऽ लेलकै। ई सब ई सब पानी में, पानी में धऽ दियौ ना। पानी में? हाँ। पानी में लिअ चाहे अथी में लिअ। ला ना, हम खोइछे में धऽ लै छी, खोइछे में। आली आली, पानी के बचत होतै। हाँ, आ लिट्टी धऽ दियौ। लिट्टी धऽ दू अहाँके। हाली, अहाँ बेर बेर एक बेर जे खेबै तऽ बेर बेर हमरा दोकान में एबै, है ना? हाँ हाँ, बाप रे, अहाँ के नामे सुन कऽ तऽ हम घर में से नहीं निकले छली कहीं। पूरा साइड चलि गांव के गेलियै। लोग के कहि देबै ढोरबा जे है, जीजा जे खोललक। आई में से 4 गो बिस्कुट दे दू ना। सब चीज किया मांगि रहल छियै यहाँ? एके मुँहे सब चीज खेबै यहाँ, आँय? नहीं नहीं, हमरा 5-6 गो धिया पुता है ना। बुझियौ बुझियौ, तते धिया पुता किया जन्मा लै छी, आँय? कथी कहू। बुझियौ, हाली। सब दूध कट्टू सब है। धर जाओ। आई में से दूध चॉकलेट दे दियो ना, एते सामान ले लिया। ओ फ्री में? फ्री में नहीं, पैसा से। हाँ, उधारे नहीं, उधारे नहीं, उधारे नहीं, हम जे भी बेचबै सामान नगद बेचबै। पाइ लाओ, पाइ लाओ। अहाँ बैठू ना, देखियौ। हम अहाँ के घर तर के बना, अहाँ के सास के घर तर के आ? हाँ हाँ, हमरा बहू के यहाँ सहेली भेलियै। आ हम जब रे दुनू कोई पढ़े छलियै। एक साथ गांव में रहबै तऽ पढ़बे करतै ना, आय संगे संगे। तऽ सुनू ना जीजाजी। हाँ, कहू। एगो बात कहै छी। कहू। तऽ अहाँ हमर तऽ जीजा भेली ना, आ हम अहाँके दुराल पर साली भए गेली ना। साली तऽ भेलियै, लेकिन अहाँ बियाहल छी, मांग फूटल है कऽ, आब अहाँ से कोनो रिश्ता नहि। जाओ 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 कुमार रहै छी तऽ रिश्ता बनाओ हाँ, लेती तऽ जाइ छी जाइ छी है बताय भऽ गेल हन जाइ कतऽ छी पाइ दऽ कऽ जइयौ अहे तऽ करी तऽ जाउ जाउ है बताय छी का पूरा यहाँ के 250 रुपया के सामान भेलै हाँ तऽ सुनू ने काल्हि खुनी दे जायब आइ जाइ छी पैसा नहि छलैया ने आ माँ के कहलियै जे उधार तऽ अहाँ सुनबे नहि केलियै जा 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 हे हे ए साली जी कथी कथी जाइ छी जीजाजी काल्हि मिलब ये लाओ ने ये हे हे बुझियो ई धोथिया साली सब केहन भऽ गेलै से नहि जाय आय एकरा सब चलते दोकान हम खोललियै हन का बुझियौ का वो अपना गांव से हम भगली का छिछिया का जे हमे ससुराल में जाकर हमे दोकान खोलब का समोसा के आ से देखियौ एतौ पर ग्राहक सब लगरा रहलै हन एना मेरे दोकाने के हमरा भट्टा बैठ जाय की करू की नहि से नहि जाय आ सास ससुर जे हिसाब लेतै तऽ हम की जवाब देबै कुछ हमरा नहि फुराइ है कुछ नहि फुराइ है कते समझाबै बुझाबै छियै तैयो ग्राहक सब नहि बुझै है बात तैयो नहि बुझै है आँय आब नहि देबै दूगो भऽ गेलै तेसरा आदमीके उधारे हम दऽ नहि सकै छियै हम दऽ नहि सकै छियै बुझियौ दोकान खोललियै कथी है तऽ अथी है बाबाजी के बेल हाथे हाथे गेल आय जा नवान की भेल कथी लऽ बड़बड़ाइ छी ओ ओ की भेल नवान? माय जी हाँ बाबूजी बैठो बैठो थी बैठो थी की भेल बिक्री भेल आ बढ़िया से चलै है दोकान दनदना का चलि रहलै हन बिक्री भेल कि नहि हाँ अखने जे है दू तोर बेचलिए समोसा आ दू तोर लिट्टी ओहिके बाद बिस्किट कुरकुरे पुरपुरे सब बेचलिए हन है ना हाँ हाँ तऽ सुनथिन ने हम की कहै छियै जब बिक्री चललै हन बढ़िआँ से तऽ पैसा उसा तऽ भेल हथिन ने तऽ उ सब पैसा हमरा हिसाब कऽ के अखन दऽ देथिन बुझियौ अखनी दऽ दियै तऽ कखनी देबै साँझ में इकट्ठे देब सब पैसा जोड़ कऽ नहि हमर बात सुनथिन ने की कहै छियै हाँ। हिनका हाथ पर एगो रुपया टिकै नहि छै ओनाहितो आ आधे ने हाथ में जे रखबै जते पैसा छै गला उला वाला तऽ कहीं से कहीं उड़ा पुरा देबै तऽ हमरा हाथ में पैसा देबै नहि ताहि दुआरे अहाँ लाउ हम साँझ में 100 के रुपया हम अहाँके दिअ अखनी दऽ दियै तऽ कखनी देबै हाट बाजार करऽ नहि जेबै नवान ठीके कहै है हाट बाजार कहै छी जे बिक्री सब भेबे केलै ने हाँ। पाइ दियौ हे, बुझलियै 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 बुझियौ आइ अखने हिसाब बारी मांगे लगलै साउस ससुर अब कहाँ से पूरा कऽ हम देबै आ यदि पाइ जे पूरा कऽ देबै तऽ फेर हमरा 9 घंटा बात कहत 9 घंटा बात कहत आ, माय हाँ आ, कहलियै जे समोसा लिट्टी जे छनलियै हाँ उधारे में चलि गेलै उधारे चलि गेलियौ हाँ उधारे उधारे किया देलियै अहाँ कहलियै अभी बिक्री भेल हन अरे एगो लड़का आयल छलै ओ कहलकै जे हमरा जे कक्का लगतथिन हाँ। अहाँके ससुर आ फरिया माय साथे फरिया आ की कहै ओहिके छै बाद फरिया जे है एक आध गो महिला आ आयल देखियौ रहै। सब उधारी लगा के ओ बैठल कहलकै छथिन। अहाँके बहू के हम सहेली लागब आ से खा कऽ चलि गेलै पाइयो नहि देलकै अच्छा एना सुनो बैठू जा। एतऽ बैठू ऊपर नहि बैठू बचे के चक्कर में हाँ। यहाँ उधारी उधारी कऽ के अहाँ अपना गाँव में बुरा देलियै दोकान के ने हाँ से तऽ बुझे गेलै आ हम जे लोन उठा उठा के अहाँके दोकान खोल देलहुँ जे हमर दमाद कतौ नहि बौएतै आ दोकान पर बैठतै हाँ। आ बेच बेच के हमरा पैसा देतै हिस्सावारी करबै आ तकर बाद हम जमा कऽ कऽ के जे एकरा देबै आ लास्ट में अहाँ जे हमरो घर बुराबै छी अपनो घर बुरबै छी हमरा एहन नहि चाही एकरा हे, आ जाओ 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 यहाँ से नहीं नहीं जाओ हाय, हाय। जाओ जाओ यहाँ से जाओ बाबू- दुकान खाली करो बाबू- दुकान खाली करो अरे आप दुकान खाली उधारी करो। नहीं लगाओ। हाँ, दुकान खाली करो कोई जरूरी हे, नहीं। जाओ अहाँ बुरा कर हटाओ दिया। दुकान बुरा दे यहाँ जाओ। हाँ, दुकान बुरा दे हटाओ माय जी माय जी हम अहाँके दामाद छी का केना नहीं, यहाँ नहीं, बेला जा, रहल छियै ससुर जी जा। अहाँ किया बेला रहल हाँ छियै गाड़ी वाली बोलबै छी अहाँ गाड़ी के जे हाँ बिक्री भेल अभी कहै छै कोनिया पाइए नहि है हाँ तो पाइ तऽ अहाँ दुकान की कहै छी ना, ना, हम कहाँ नहि भेल छी। भेल पाइ निकलू, निकलू हमरा दोकान छोड़ू पर जाउ। जाओ हम दोकान बंदे कऽ के रखब हमरा बुढ़वा ए तऽ हमरा कहाँ बेला रहल छियै अपना गाँव जाउ अपना घर जाउ जा अपना घर हमर जाउ। बौआ तै पर है तऽ हम अकेले केना जेबै हाँ। बौ के लऽ कऽ ने जेबै नहीं जाता अहाँके बहू हम बेटी के दूध से वएह घर रखने छलहुँ हमरा लग में दोकान केलहुँ इएह दुआरे ने हमर बेटी नहीं जाता अहाँ निकलू बुझियौ जाओ जाओ दुकान बंद करू जाओ है जाओ ई ठीक बात नहीं है ससुर जी ई ठीक बात नहीं है जे हमरा बेला रहल छी का आइ नहीं चललै तऽ फेर जे है अरे उधारियो लै है ग्राहक सब आ नगदो लै है का अच्छा हाँ हाँ आ ताहि दुआरे नगद लगत तऽ नगद देतै तऽ फेर अहाँके पाइ हम हिसाब दऽ देब ऐ, बाप रे बाप। बजरे खसा देबो कोरी कोटा कहीं के हमर दोकान के बुरा के रख देलक हा एतऽ पर ई दोकान चलबे ला आयल आ घूर गेलै तऽ कहि देलियै अहाँ हमर सारा दोकान के बुरा तऽ हमर बेटियो ओनाहिते जहाँ जहाँ मोने कहाँ बैठ के कानैत रहैया आ एकरा लए कुछ नहि बुझायल के। अरे सास ससुर हमर ठीके ना कहै है का आय बुझियौ तऽ केहन केहन लोक सब गाँव घर में भऽ गेलै है का आय जे उधारे खा के दोकान के जे भट्ठा बैठा दै है का कल के जाय ला भेली भीड़ से पड़ल बखरा रोजगार नहीं मिले तऽ जे है ताहि दुआरे दोकान खोलि के अपन गुजर बसर करै लए दिमाग लगेलहुँ आ से देखियौ अपना गाँव में खोललियै सेहो बुरा देलकै आ ससुराल में खोललियै सेहो बुरा देलकै का एना में चलतै घर दुआर अपने सब कहियौ चलतै ओहि आदमी के बुझे के चाही जे दू पैसा लगा के दोकान खोलने है का आँय आ केना उधारी मांगै छियै हम साली लागब तऽ हम सार लागब तऽ फनामा लागब चिन्नामा लागब दोकानदारी में जे रिश्ता लोग देखै है आँय आ ताहि दुआरे सास ससुर हमरा घसीट के बेला देलक।